छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। की हाल चाल छी अपने सबके? अपने सब लगमे आइ उपस्थित भेलहुँ हँ छठम दिनके कथा लऽ कऽ। छठम दिनके कथा गङ्गाके कथा होइए, भागीरथके कथा, आ ओहीमे गौरीके जन्म होइए, कामदेव दहन होइए। तऽ एकेटामे सब कथा कहै छी, से अपने सब सुनब आ लाइक करब, सब्सक्राइब करब। तऽ सुनू छठम दिनके कथा लऽ कऽ। एकटा देशमे एकटा राजा रहथिन, हुनका दूटा कन्या रहनि। सागर राजा हुनकर नाम रहनि। सागर राजा, सागर राजाके दूटा विवाह भेल रहनि, एकटा वैदेही, एकटा एकटा रहनि विवाह भेल असुमनसँ। असुमनके एकटा पुत्र रहनि जे हुनका, आर वैदेहीके एकोटा पुत्र नहि रहनि। वैदेही भोला बाबाके बहुत बड़का भक्त रहथिन। भोला बाबाके खूब भक्ति करथि, कहथि जे देखू हमरा एकटा पुत्र अहाँ दिअ। भोला बाबा की केलखिन? एकटा गर्भ हुनका देलखिन। तऽ गर्भवती भेलखिन वैदेही, आ गर्भवती भेलाके बादमे हुनका गर्भसँ मांसके लोथरा निकललनि। आब मारे कानऽ लगलखिन, मारे कानऽ लगलखिन, भोलेनाथके पुकारऽ लगलखिन वैदेही जे देखू सागर राजाके पुत्र मांसके लोथरा भेलनि हँ। मारे वैदेही कानऽ लगलखिन। भोला बाबा कहलखिन जे अहाँ नहि कानू। एकटा बुढ़बाके रूप धारण कऽ कऽ एलखिन आ कहलखिन हँ, हिनका 108 टुकड़ा करू, 108 टुकड़ा कऽ कऽ 108टा पुत्र अहाँके हैत। 108 टुकड़ा कऽ कऽ तौलामे धऽ कऽ तेल धऽ कऽ धऽ दियौ। 108 टुकड़ा कऽ कऽ तौलामे धऽ कऽ 60,000, 108 कहि देलहुँ, 60,000, 60,000 टुकड़ा अहाँ करू एकरा। 60,000 टुकड़ा केलखिन आ 60,000 टुकड़ाके तौलामे धऽ देलखिन आ दीप जरा देलखिन। फेर 21 दिनके बाद एलखिन, 60,000 पुत्र भऽ गेलनि वैदेहीके, 60,000 पुत्र भेलखिन। तखन सगर राजा कहलखिन कि हम अश्वमेध यज्ञ करब। यज्ञ करऽके नाम कहलखिन तऽ अश्वमेध यज्ञके मतलब छै घोड़ा छोड़ऽके। घोड़ा छोड़लखिन घोड़ा। इन्द्र कहलखिन बाप रे बाप, ई सगर राजा जे ई अश्वमेध यज्ञ करत, 199टा यज्ञ भऽ गेल छै, एकटा यज्ञ ई कऽ लेत तऽ इन्द्रके पद हमर छीन लेत। इन्द्रके हरदम डर लागल रहै छै जे हमर कहीँ पद नहि छीन ले, हमर कहीँ पद नहि छीन ले। ताहि लऽ कऽ कहलखिन एकरा हम घोड़ा चोरा लेबै, एकर अश्वे नहि अयतै, एकर यज्ञ नहि हेतै। की केलखिन हँ इन्द्र? हुनकर घोड़ा चोरा कऽ, अश्वके घोड़ा छुटलैए, घोड़ा चोरा कऽ कपिल मुनिके आश्रममे बान्हि देलखिन हँ। कपिल मुनिके आश्रममे बान्हि देलखिन आ एम्हर सागर राजाके 160,000 पुत्र जे छनि से ताकऽ लगलखिन, घोड़ा कतऽ गेल, घोड़ा कतऽ गेल, घोड़ा कतऽ। तकिते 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 कपिल मुनिके आश्रममे जे गेलखिन हँ, देखै छथिन घोड़ा बान्हल। ईसभ कहि देलखिन हँ, चोर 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 चोर। से कपिल मुनि एना कऽ आँखि जे खोललखिन हँ, भगवानके अवतार छथिन कपिल मुनि, आँखि जे खोललखिन हँ, हिनकर 60,000 सगर राजाके पुत्र जरि गेलनि हँ, जरि गेलखिन। पूरा राखके ढेरी भऽ गेलनि कपिल मुनिके आश्रममे। कपिल मुनिके आश्रममे पूरा राखके ढेर भऽ गेलनि हँ। आब जे छथिन सगर राजा एकदम छटपटाए लगलखिन हँ। कपिल मुनि लग गेलखिन हँ जे धोखासँ इन्द्र कयलक घोड़ा बान्हि कऽ आ अपनेके नाम फँसाबयके लेल, हमर पुत्रसभ तऽ अकाल मृत्यु मरि गेल, आब एकर सबके कल्याण केना हेतै, एकर सबके उपनयन केना हेतै, से हमरा बताउ। तऽ कहलखिन हँ कि जे आब एकरा गङ्गा धरतीपर लायब तखने 60,000 जे अइ छाउर से सभटा गङ्गामे जायत, तखने एकरा उपनयन हैत, नहि तऽ नहि हैत, एकर सबके कल्याण नहि हैत, एकरा सबके मुक्ति प्राप्त नहि हैत, गङ्गा धरतीपर लाउ। सगर राजा तपस्या केलथि, करिते करिते मरि गेलथि, गङ्गा धरतीपर नहि अयलनि। हुनकर जे बेटा रहनि सुमैन, ओ तपस्या केलखिन। हुनकर बेटा दिलीप रहनि, ओ तपस्या केलखिन। हुनकर बेटा पुत्र रहनि, से तपस्या केलखिन। तकर बाद दिलीपके पुत्र जे भागीरथ भेलखिन, भागीरथके पता चललनि जे हमरा एना एना हमरा पूर्वजके साथ एना भऽ रहल अइ। ओ की केलखिन? भागीरथ गेलखिन तपस्या करयके लेल। तपस्या करैत करैत एतेक तपस्यामे लीन भऽ गेलखिन, ओहिठमन तपस्या करिते करिते एतेक लीन भऽ गेलखिन हँ जे आब गङ्गाके, पहिले हरिद्वारमे तपस्या केलखिन, हुनका महादेवके तपस्या केलखिन, विष्णुके तपस्या केलखिन, ब्रह्माके तपस्या केलखिन। ब्रह्मा जे छनि से हुनका कमण्डलसँ अपनाके गङ्गाके देलखिन, गङ्गा देलखिन, विष्णु देलखिन गौमुखसँ गङ्गा। गङ्गा जहन आबय लगलखिन, गङ्गाके लऽ कऽ तपस्या केलखिन भागीरथ। तऽ कठोर तपस्या केलखिन, कतेक वर्ष तक तपस्या केलखिन तकर अन्त नहि रहै तपस्याके, ततेक वर्ष तक तपस्या केलखिन। से एकर बादमे गङ्गाके धरतीपर लेलखिन। गङ्गा धरतीपर अबैत रहथिन। आब गङ्गा जखने धरतीपर एलखिन, ततेक हाहाट रहनि हुनकर, ततेक हाहाट रहनि हुनकर जे सभटा धरतीके रसातल रसातल पहुँचा दितथिन। ताहि लऽ कऽ महादेव की केलखिन, अपना जटामे लऽ लेलखिन। आब जटामे महादेव लेलखिन तऽ आब गंगा केना आयत? फेर महादेवके तपस्या बहुत दिन तक भागीरथ केलखिन। ओहि जटासँ जे छै से गंगा खोलि कऽ देलखिन हँ महादेव। धीरे धीरे गंगा एलखिन हँ धरतीपर। धरतीपर अबैत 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 जाह्नवी मुनिके आश्रममे जे एलखिन हँ, गंगा जे छनि से जाह्नवी मुनिके आश्रम दहाबऽ लगलखिन हँ। आब जाह्नवी मुनि की केलखिन हँ, गंगेके पी गेलखिन हँ। आब भागीरथके बड्ड समस्या भऽ गेल। आब कोन उपाय करू, कोन उपाय करू? हमरा पूर्वजके लगैए उकरीन नहि हैत, हमरा पूर्वजके जे छै से मुक्ति नहि हैत, हम कोन उपाय करू? फेर की केलखिन हँ, जाह्नवी मुनिके भागीरथ जे छथिन से तपस्या करय लगलखिन हँ। तपस्या हुनकर सेवा ससुरका आश्रमके खर पतवार काटऽ छाँटऽ, अहिना करिते करिते बहुत दिन तक बीत गेलनि हँ। तऽ भागीरथसँ प्रसन्न भेलखिन हँ जाह्नवी मुनि। कहलखिन आब माँगू, अहाँ की मन? कहलखिन हमरा गंगा दऽ दिअ, जे गंगा हमरा जायत तऽ हमरा जे छै पूर्वज छै तिनका सभके मुक्ति भेटतनि, हुनका सभके जे छनि से कल्याण हेतनि, हुनकर सभके जे छै से मुक्ति भेट जेतनि, हुनकर सभके राख राखल छनि कपिल मुनिके आश्रममे, हमरा गंगा दऽ दिअ। कहलखिन गंगा अहाँके एही शर्तपर देब जे अहाँ आइ दिनसँ गंगा जाह्नवी गंगा हेती। कहलखिन ठीक छै, हमर बेटीके हेती। फेर गंगाके देलखिन। आ भागीरथ आगाँ आगाँ छथिन आ पाछाँ पाछाँ गंगा जी। कहै छी, हटि जियौ हटि जियौ बनिआ बकाल, एहि दऽ कऽ अबैए सुरसर धार, एहि दऽ कऽ अबैए गंगाजीके धार। छोटी मोटी भागीरथके छितनी कपार, सेहो लबै छथि गंगाजीके धार। हटि जियौ हटि जियौ बनिआ बकाल, एहि दऽ कऽ अबै छथि भागीरथ सुरसर धार, एहि दऽ कऽ अबै छथि गंगाजीके धार। कहै छी, छोटी मोटी भागीरथके छितनी कपार, सेहो लबै छथि गंगाजीके धार। ओ की केलखिन हँ जे भागीरथ आगाँ आगाँ गेलखिन हँ, जे हटले से हटले नहि हटलखिन हँ, उएह जे छै बंगालके खाड़ी लग गेलखिन हँ। सभटा कपिल मुनिके आश्रममे जे छनि से सभटा दहा कऽ हुनका दहा देलखिन हँ। आ दहा कऽ सभके उकरीन भेट गेलनि हँ, गंगा सागरमे मिल गेलखिन हँ। सागर राजा कहलखिन हँ, आइ दिनसँ हिनकर गंगा सागर नाम पड़लनि। गंगा आर सागर कपिल मुनिके मन्दिर बनलनि हँ ओहिठमन। हिनकर मकर संक्रान्तिके जे स्नान करता एहि गंगा सागरमे, हुनका पुत्रके किछु नहि हेतनि, हुनका धन धान बढ़ल रहत, हुनका किछु नहि कल्याण हैत। गंगा सागरके मकर लागत मकर संक्रान्तिमे, कपिल मुनिके दर्शन करता। कपिल मुनिके आश्रम बनलनि हँ। गंगाके कथा जे छै, भागीरथके जय जयकार भेलनि हँ। मधुश्रावणी कथामे, देवी भागवतमे, श्रीमद् भागवतमे, सभमे भागीरथके कथा होइ छै। बिना भागीरथके कथासँ किछु नहि होइ छै, जे गंगाके भागीरथके कथा जरूर होइ छै। आब अहाँके दोसर कथा अइ गौरीके कथा। से गौरीके जन्मके कथा बतबै छी अपने सबके। जहन तारकासुरके दऽ देलखिन हँ वरदान ब्रह्माजी, तारकासुर उत्पात मचाबऽ लगलै, सभ देवता सभके मारऽ लगलनि, पीटऽ लगलनि, यज्ञ नहि होबऽ देलकनि, इन्द्रके भगा देलकनि मारि पीट कऽ। महादेवके पुत्र हेतै तखने ने हम हमरा मारता। की केलखिन, चारू तरफसँ जे छनि हुनका से उत्पात मचाबऽ लगलखिन। एकदमसँ उत्पात मचबिते मचबिते आब सभ देवता सभ जे छथिन से आब ककरा लग जाउ? सभ देवता सभ गेलखिन हँ विष्णु भगवान लग। विष्णु भगवानके कहलखिन, हे विष्णु भगवान, आब कोन उपाय हैत? आ महादेवके पुत्रके हुनकर विवाह करबबियौ कहुना कऽ। कहलखिन हमरासँ किछु नहि हैत, चलू हुनका लगमे, माता रानी लगमे। माता रानी लग गेलखिन हँ, कहलखिन आब अपनेके जन्मके टाइम भऽ गेल, अपने जन्म लिअ आ अपनेके गर्भसँ जे पुत्र हेतै से तारकासुरके वध करतै। हमरा सभके बड्ड दुःख भेल ये, अपने जन्म लिअ। माता रानी कहलखिन अच्छा ठीक छै, अपने सब एते विनती करै छी तऽ हम मनाइनके गर्भमे जाइ छी। फेर मनाइन जे छनि से गर्भवती भऽ गेलखिन हँ। मनाइन गर्भवती भऽ गेलखिन हँ। आब मनाइनके जे छनि से कखनो खीर खार खायके मोन करै छनि, कखनो गोरजारि खायके मोन करै छनि, कखनो हुनका चूड़ा दही खायके मोन होइ छनि, कखनो किछु खायके मोन होइ छनि, कखनो किछु खायके मोन होइ छनि। चटसँ की केलखिन हँ, महादेव रूप बदलि बदलि कऽ हुनका खीर घोरजाउर चूड़ा दही सभटा आनि कऽ देलखिन हँ। मनाइनके एहिबेर कहै छथिन कि मना ये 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 हिमालय, हमरा एहिबेर केना दुन मोन होइए, एहिबेर बुझाइ जेना हमरा घर गर्भमे देवपुत्री आयल अइ। अहिना करिते करिते की केलखिन हँ, 9 महीना भेलनि हँ, माता गौरीके जन्म भेलखिन हँ। एतेक सुन्दर छथिन, एतेक कुमर छथिन, एतेक नीक छथिन जे हुनका नारद जी एलखिन हँ। नारद जी हुनकर नाम धेलखिन हँ, गोर बदन छथिन तऽ गौरी, गौरी नाम पड़लनि हँ। हुनका आ हुनका दऽ कहलखिन हाथ देखलखिन हँ, कहलखिन हिनकर महादेवे जे छनि से पति लिखल छनि। ओहि लए मनाइन मारे माथ कपार पीटऽ लगलखिन हँ, गे दाय गे दाय गे, सबके धियाके हमरा महादेवे बर हेतै। माताके समझेलखिन हँ माता गौरी, कहलखिन अहाँ जुनि चिन्ता करू, महादेव देवोके देव महादेव छथिन। महादेवके लेल तऽ हमरा जे करऽ पड़तै सब जन्म जन्मके हमर महादेव पति छथि, हम महादेवके कोना छोड़बनि, महादेव कोना हमरा छोड़थिन। आब सब दिनके हिमालय दूटा सङ्गीके सङ्ग कऽ कऽ महादेव लग जहाँ निर्जल वनमे तपस्या करै छी महादेव, महादेवके कोनो सुधि बुधि नहि छै। महादेव एकदम विरक्त भऽ गेलखिन हँ, बड़का बड़का दाढ़ी, बड़का बड़का मोछ, बड़का बड़का केश भऽ गेलनि हँ। आब महादेव जे छथिन से विरक्त भऽ गेल छथिन। सब दिन माता गौरी फूल लऽ कऽ जाइ छथिन महादेवके सेवा ससुरका करऽ लए, जे कहुना महादेव जगथिन, कहुना महादेवके प्रेम वासना हेतनि। लेकिन कतेक दिन बीत गेलै, महादेवके कोनो अता नहि, कोनो पत्ता नहि, महादेव जागऽके नाम नाम नहि लै छथिन। आब सब देवता सब कहलखिन हँ जे तारकासुर तऽ उत्पात मचेने अइ, आब कहुना कऽ कऽ तऽ महादेवके विवाह कराबऽके छनि। मैया जे छथिन विवाहके योग भेल जाइ छथिन, आब कोन उपाय हैत? सब देवी देवता कहलखिन हँ कामदेवके बजाउ, कामदेवके दहन हेतनि, आब कामदेवके बजाउ। कामदेवके बजेलखिन हँ। कामदेव जे छथिन से शरीरधारी पहिले रहै छलखिन हँ। जे पुरुषके जे शरीरसँ खसैए काम वासना जगैए से कामदेव भेल, आओर रति जे भेलखिन से स्त्री भेलखिन। जे औरतके मोन होइए जहन काम जगै छनि हुनकर पुरुषके तऽ रतिके जगबै छथिन, तऽ रति जे भेलखिन सेहो औरत भेलखिन, आओर कामदेव जे भेलखिन से पुरुष भेलखिन। जे पुरुषके काम जगै छनि तऽ कथू नहि तकै छथिन, काम वासना मिझाबऽके लेल किछु करै छथिन। तऽ ओहि कामदेवके आमन्त्रित केलखिन हँ। कामदेव एते सुन्दर छथिन, एते सुन्दर छथिन जे की बताउ, तहिना रति सुन्दर छथिन। कामदेवके फूलके जे तीर धनुष छनि, कामदेवके कहलखिन हँ जे एना एना महादेवके काम जगाबऽके अइ तखन महादेव विवाह करथिन। कहलखिन ठीक छै, किछु जे हैत तऽ अहाँसब देखब। कहलखिन ठीक छै। की केलखिन हँ, जहाँ महादेव निर्जल वनमे तपस्या करै छथिन ओहिठमन जे छै ऋतु बसन्त कऽ देलखिन हँ, भमरा गुञ्जमान कऽ देलखिन हँ, फूल सब खिला गेलै, नारियल सब फड़ि गेलै, जते फल फूल से लुधकि गेलनि हँ, एकदमसँ ऋतु बसन्त भऽ गेलनि हँ। हुनकर बसन्त जे छनि से सङ्गी छनि, कामदेवके सङ्गीके बजेलखिन हँ। ऋतु बसन्त पूरा भऽ गेलनि हँ, चारू तरफसँ एकदमसँ फूलके वासना वासना भऽ गेलनि हँ। आब की केलखिन हँ, कामदेव जे छथिन से फूलके अथीमे डारिके औतमे नुका गेलखिन हँ। माता पार गौरी जे छथिन से श्रृंगार कऽ कऽ फूलक श्रृंगार, फूलके अत्सङ्कार, फूलके कङ्गन, फूलके डरकस, फूलके मनटिक्का, फूलके नथिया, फूलके पूरा पियर वस्त्र पहिरने छथिन, हाथमे फुलडाली लेने छथिन, जलके हुनकर लोटा छनि हाथमे। माता जे छथिन से एकदम सुन्दर रूप बनिकऽ एलखिन हँ। आओर ओहिठमन कामदेव छथिन। जहन महादेवके कतबो फूलके सुगन्ध लगलनि हँ, हुनका कोनो वासना नहि जगलनि कि महादेवके की केलखिन हँ, कामदेव तीर चला देलखिन हँ। तीर जे चलेलखिन हँ, कामदेवके तीर जे चललनि हँ, काम वासनाके महादेवके एकदमसँ नेत्र खुलि गेलनि हँ, काम वासना जागृत भऽ गेलनि हँ। आब हिनकर मोन बेचैन भऽ गेलनि हँ। माता गौरीके देखै छथिन, हुनका हाथ पकड़ऽ चाहै छथिन। गौरी लजाकऽ दूर चलि गेलखिन हँ। गौरीके कहै छथिन हे प्रिय, आब हमरा लगमे आउ अहाँ। हाथ पकड़ऽ लगलखिन हँ, काम जागि गेलनि हँ। हुनकर जे चिड़िया चुनमुन सब भमरा सब जे छै भनभनाय लगलखिन हँ, कोयल बाजऽ लगलै हँ, फूल सबसँ सुगन्धित होबऽ लगलनि हँ। महादेवके काम एकदम जागि गेलनि, एकदम काम वासना जागि गेलनि। तखन महादेव कहै छथिन हम तऽ विरक्त भऽ गेल छलियै, हमरा केना एते काम वासना जागल, किछु तऽ जरूर कारण अइ। चटसँ तीन नेत्र खुललनि हँ, ओहिठमन देख लेलखिन हँ कामदेव छनि। तऽ नेत्र खुललनि हँ, कामदेव जरिकऽ भस्म भऽ गेलखिन हँ। आब रति रोदना करऽ लगलखिन, अहाँके हम की बिगाड़ने छलहुँ जे हमरा पतिके जरा देलहुँ, हमरा पतिके अहाँ किया जरेलहुँ? सब देवता सब कहऽ लगलनि हँ हुनका। महादेव लज्जित भऽ गेलखिन हँ। सब देवता सब अयलनि जे हिनकर कोनो दोष नहि छै, अपने विरक्त भऽ गेल छलियै। तारकासुर जे छै से वरदान लऽ लेने छथिन ब्रह्माजीसँ जे हम महादेवके पुत्रसँ मरब। तब अपने विवाह करबै तखने ने महा अहाँके पुत्र हैत तऽ तारकासुरके वध हेतै। देवता सबके मारि उत्पात मचेने छथिन, दुनिआँमे प्रलय केने छथिन। आब कोन उपाय हैत? अहाँ कामदेवके किया जरा देलियनि? महादेव स्थिर भेलखिन हँ। महादेव कहलखिन हँ कि जे कामदेव तऽ जरि गेलनि, लेकिन द्वापर युगमे, ई सतयुग द्वापर युगमे हिनकर जन्म लेतनि। कृष्णके पुत्र कऽ कऽ कामदेव जन्म लेथिन। ओहूमे जे छनि से राक्षस हरि कऽ लऽ जेतनि, ओहि टाइममे रतिके हुनकर कामदेव भेटतनि। आब सभके शरीरमे कामदेव रहथिन आ सभ औरतके देहमे, सभ स्त्रीके देहमे रति रहथिन, सभ पुरुषके देहमे काम रहथिन, शरीरधारी रहथिन। तऽ द्वापर युगमे हुनकर शरीरधारी पति भेटतनि आ हुनका मिलन हेतनि। ओतेक दिन रास्ता देखथिन रति। ओ दिन रास्ता तकलखिन हँ, कामदेव दहन भऽ गेलनि हँ। आब माता गौरी जे छथिन से थर थर कँपै छथिन, डेराइ छथिन। आब हम कोन उपाय करब, कोना करब, की करब, तकर कोनो ठेकान नहि अइ। आब माता गौरी बड्ड डेरायल छथिन। महादेव ओहिठमनसँ चलि गेलखिन कैलाशपर। आब काल्हि खनके जे कथा हैत, अहाँके सातम दिनक जे कथा हैत, ओहिमे गौरीके तपस्या हैत, आठम दिनमे विवाह हैत। तऽ अपने सबके बता देलहुँ हँ। ई कथा नीक लागत? कामदेव, रति, गौरीके जन्म, गंगाके कथा आइ छलऽ छठम दिनमे। अपने सबके नीक लागत तऽ चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।